ए बज गोरी हमर मिथिला में, टूटतो गुमान सहरसा जिला में, बेगूसराय के छोरा ने छोड़तो, कहतो जे नैना मिला ले, सीतामढ़ी सलक कटिहार गे गोरी तोरा द देबो। अहाँ के चान सन चेहरा, एकर किछ राज अछि गहरा, अहाँ के चान सन चेहरा, एकर किछ राज अछि गहरा, कोना जियब कोना कब। वाह। अहाँ के चान सन चेहरा, एकर किछ राज अछि गहरा, जत शिव के कहै छन उगना और पहुना राम के, हम गर्व कोना नहीं करिए, हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहीं करिए, हम छी मिथिला धाम के। थैम थैम का सांस चले धड़कन धले रफ्तार, अहाँ जखने लग अभी दिल फील करे छे प्यार, सोना हम ठीक कहै छी अहाँ बड़ नीक लगै छी, सोना हम ठीक कहै छी अहाँ बड़ नीक लगै छी, लागै छी अहीं असल हमरा प्रेमक हकदार, थैम थैम का सांस चले धड़कन धले रफ्तार, अहाँ जखने लग अभी दिल फील करे छे प्यार। राजीव जी, अपने के स्वागत इस कार्यक्रम गाम घर में। जी बहुत बहुत धन्यवाद। और जतेक भी श्रोता छथि हुनका सबके हम राजीव रंजन प्रणाम करै छी, गोर लगै छी। की सब भऽ रहल छी तऽ राजीव जी, गीत संगीत जे अपने के जाहि हिसाब से पॉपुलर है, तऽ अहाँ के नेपाल से लऽ कऽ इंडिया धरि नहि चिन्हऽ वाला जे मैथिली गीत संगीत से प्रेम करै छथि, स्नेह करै छथि, बहुत कमे गोटा हैत। आइ हुनका सबके अहाँ के जीवन के बारे में, अहाँ के कार्य के बारे में जानऽ के अवसर भेट रहल छनि। ओ सब आइ प्रत्यक्ष रूप से सेहो सुनबे टा करता अपने के। जी। तऽ राजीव जी, ई गीत संगीत के यात्रा कतऽ से शुरुआत भेल? ओना अहाँ दरभंगा जिला से छी, कोन गाम रहल अपने के? दरभंगा जिला के हम सुपौल बिरौल दरभंगे जिला में पड़े छै। सुपौल बिरौल हमर गाम के नाम डुमरी भेल, डुमरी हमर गाम भेल। दरभंगा जिला के डुमरी एकटा गांव से शुरुआत भेल ई संगीत के यात्रा। हम चाहब कि जते गोटे अहाँ के सुनि रहल छथि हुनका सबके एक बेर ई जानकारी अवश्य होय कि संगीत क्षेत्र में केना क मोहित भऽ गेलियै। संगीत क्षेत्र देखियौ की होइ छै, गीत संगीत कोनो भी कलाकार के लेल ई तऽ जन्मजात होइ छै। कोनो भी कलाकार के गॉड गिफ्टेड कहि सकै छियै आवाज। जेना हमही जहन बच्चा छलहुँ, छोट छलहुँ, तऽ हम गाबै छलहुँ बचपने से, और भगवती के आशीर्वाद से, माता रानी के कृपा से आवाज सेहो छलथि हमरा पास बढ़िआँ। लोक कहै जे अहाँ बढ़िआँ गाबै छी, आवाज बढ़िआँ यऽ। आओर वएह आवाजके जे छै से आवाज रहै छै, लेकिन ओकरा फेर साधनासँ सीख कऽ ओहिमे आओर निखार आनि सकै छी आओर सुन्दर बना सकै छी। एहिमे हमर पिताजीके बहुत सहयोग रहलनि, बहुत सहयोग केलथि, सपोर्ट केलथि, एखनो तक कऽ रहल छथि। पिताजी की करै छथि? पिताजी हमर बैंकमे मैनेजर छलथि, बैंक मैनेजर छलथि, तऽ हुनकर ट्रांसफर अलग अलग शहरमे सदिखन होइ छलै, तऽ हमहूँ तऽ हुनके सब सङ्गे रहलियै बचपनेसँ। फिलहाल एखन रिजाइन दऽ देलखिन, किया तऽ हुनका किछु प्रॉब्लम तबियत सबके वजहसँ भऽ गेलनि, तऽ तकरीबन 7-8 सालसँ ओ घरेमे छथि। राजीव जी, तब कतेक सालसँ गाबऽके शुरू कऽ देने रही? बचपन हमरा याद नहि यऽ जे कतेक साल, लेकिन हम बहुत छोट रही तखनेसँ हम गाबै छी। बहुत छोट रही तहियासँ? तऽ तहिया जहन जे गीत के शुरुआत केने रही तऽ मैथिली गीत अबै जवान पर कि हिंदी गीत सब चले या भोजपुरी चले? नहि, बिल्कुल बिल्कुल मैथिली गीत आबै छलै, लेकिन सपना रहै जे किछु मैथिलीसँ आओर भी बड़का करी, किछु एहिसँ आगू करी, से वला सपना रहै। मैथिली गीत तऽ हम बुझै छलहुँ, मैथिली लैंग्वेज बुझै छलहुँ, भाषा बुझै छलहुँ, मैथिलीसँ प्रेम छलै हमरा बचपनसँ, एखनो तक अछि, आओर मैथिली हमरा कतहु ने कतहु पहचान देलथि। मातृभाषा छै। सबसँ पहिने जहन शुरुआत भेलै तऽ इएह भाषा रहै, तऽ जखने जी माय प्रति प्रेम सदैव रहै छै, तथापि बिल्कुल बहुत रास जीवन में बहुत रास चीज सब चलैत रहै छै। राजीव जी, तब गीत के अहाँके बाबूजी के सपोर्ट रहल और बच्चे सब, तऽ ओहि टाइम में जे गीत गुनगुनबियै, बच्चा में होइ छै ने, आब गीत गुनगुनबियै, तऽ याद है कि ओहि टाइम में में सबसँ बेसी कोन गीत अहाँ गुनगुनबियै? जी, बचपन जहन हम छोट रही तऽ राम बाबू झा भैया सबके गीत जे छै या तऽ हुनका सबके हम बचपन से सुनै छलहुँ रहए। आ ओहि टाइममे मैथिलीमे वएह कलाकार जे छै से छलखिन जे एक्टिव छलखिन, जिनकर गीत संगीत सब मार्केटमे बाजै, तृप्ति शाक्या जी, पायल मुखर्जी, राम बाबू झा भैया, हिनके सबके गीत बाजै मैथिलीमे। हेमकांत झा। तो हेमकांत झा, हाँ हाँ हाँ, जी जी, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। हरिनाथ झा। हाँ हाँ। और सुरेश पंकज, इहे सब चलै छलथि हँ। जी जी जी। तऽ कोन गीत राम बाबू झा जी के एहन गीत रहे जे प्रभावित केने रहे, जे हमेशा गुनगुनबैत रहिए? हम चाहब कि दू लाइन गुनगुना दे। हमेशा, बिल्कुल, जी जी। हुनकर एकटा गीत रहे जे सुनहक मामा हो किया गरेलहक कनिया मोट मलंग, जे बचपन में हम काफी गाबी जरूर। ओहि समय के गीत हम चाहब कि गीत एक बेर दू लाइन एक बेर अहाँ अपना आवाज में दियौ आई। ओ लिरिक्स तऽ हमरा नहि याद अछि, किया तऽ काफी दिन भऽ गेलै। बस जतबे एक लाइन, डेढ़ लाइन, दू लाइन, जतबे होय जो याद। राम बाबू भैया के एकटा एकटा गीत छै, ओ हम अहाँके सुनबै छी, जे हमरा एखनो बहुत नीक लागैया और कार्यक्रम सबमे एखनो हम गाबै छी। नंद महल में बाजै छै बधैया से हो बाजै से हो बधैया बाजे रे, ललना रे यशोदा के गोद कुंवर कन्हैया से कुंवर कन्हैया खेलन रे। वाह, वॉइस अहाँके बहुत सुन्दर रहलै, जे कारण छै श्रोता सब बहुत प्रेम स्नेह अहाँके दऽ रहल छथि। तऽ राजीव जी, बातचीत के क्रम के आगा बढ़ाबैत शिक्षा दीक्षा कते धरि भेलै? शिक्षा तऽ हम जर्नलिज्म से ग्रेजुएशन हम केने छी आ ओहिके बाद फेर प्रभाकर सेहो हम केने छी म्यूजिक से। ई कतऽ प्रभाकर कतऽ केलिए ई म्यूजिक से? प्रभाकर हम प्रयाग प्रयाग से केलहुँ। संगीत संगीत बनारसे से केने रही, जाके एग्जाम दिअ पड़ै छलै इलाहाबाद, ओतै हाँ, ओहिके सेंटर छलै, तऽ ओतै हम गुरुजी लगन पढ़ै छली, तऽ हुनके जे छै से शिष्य सब छलै जिनकर स्कूल रहै, तऽ ओतै से हम केलहुँ प्रभाकर। तब अपने संगीत पढ़ने सेहो छी आ बहुत रास बातचीत छै जे अपने से हेबेटा करतै। सबसँ पहिने जेकि सबके एकदम बेसब्री से इंतजार छै, जे गीत अहाँके सम्पूर्ण मिथिलांचल में तहलका मचौने अछि और जाहि समय में आयल रहे ताहि समय में तऽ मचैन ही रहे, लेकिन अखन धरि ओहि गीत के ग्राफ जे छै से वएह रहल छै, गोरी कहबे तू चंदा उतार। जी जी। और हम चाहब कि आजुक कार्यक्रम के शुरुआत यह गीत से करब। ई गीत अपने दू लाइन गुनगुनाबी और यह गीत आइ कार्यक्रम में बजाब और कार्यक्रम के शुरुआत करब, ताहि के बाद अपने सने बहुत रास बातचीत आइ कार्यक्रम में करबाक अछि। जी जी, जरूर जरूर। और अपने के हम बताबी जे ई गीत जहन शुरुआत में आयल छलै ओहि टाइम में ई गीत नहि बाजलै, नहि भेलै या लोक लगन तक नहि पहुँचलै भऽ सकै छै। ई गीत हमर जहन रिलीज भऽ गेलै तऽ 2.5-3 साल के बाद ई मार्केट में बजनाइ शुरू भेलै। ई गीत हमर 2019 में आयल छल आ ई गीत बाजनाइ शुरू भेलै 22-23 में जे छै से। शायद सामाजिक संजाल के कमाल होय जे लोक धर पहुँचलनि और रेडियो टेलीविजन के कमाल होय, लोक धर पहुँचलनि। और नीक चीज देरियो से अबै छै तऽ नीके लगै छै। रसगुल्ला यदि 6 महीना के बादो खायल जेतै तऽ मीठे रहतै, नुनगर नहि भऽ सकै। जी बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। जरूर, तऽ भऽ चलो गीत के, एहि गीत से शुरुआत करब आजुक कार्यक्रम के। जी बिल्कुल, एहि गीत के जे मेन लाइन जे वायरल भेल छलै ओतऽ से हम अहाँके सुनबै छी। जरूर। ए बज गोरी हमर मिथिला में टूटतो गुमान सहरसा जिला में, बेगूसराय के छोरा ने छोड़तो कहतो जे नैना मिला ले, सीतामढ़ी सलक कटिहार गे गोरी तोरा दऽ देबो। वाह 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 वाह, बहुत सुमधुर आवाज, सुमधुर गीत के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम गाम घर में। ई गीत गोरी कहबे तू चंदा उतार उतार हम द देबो, गायक छलथि हँ राजीव रंजन झा जी, संगीत डीजे गौतम के रहल छनि और ई गीत अपने सबके बीच में प्रस्तुत केलहुँ। आइ हमरा सबके बीच में छथि मिथिलांचल के चर्चित गायक राजीव रंजन झा जी, जिनका संगे कार्यक्रम गाम घर में बातचीत कर रहल छी। राजीव जी, गायकी के शुरुआत भेलै तऽ कहिया ई लगलै कि नहि आब संगीत सीख कऽ एहि क्षेत्र में आब एहि के पेशा बना लेबऽ पड़तै? होइ छै ने कते गोटे के आब कि ग्रेजुएशन हम केने छी मानू तऽ जर्नलिज्म में, तऽ हम आब एकरा पेशा बनाबी, या कते गोटे कॉमर्स पढ़ै छथि, कते गोटे अन्य अन्य सब्जेक्ट सब पढ़ै छथि, तऽ ओ अपन हिसाबसँ माइंड सेटअप कऽ कऽ पढ़ै छथिन कि हमरा इहे चीज करऽ के। मुदा अहाँ पढ़लियै जर्नलिज्म, एलियै अहाँ एहि क्षेत्रमे, एहिके मतलब एहिसँ पूर्वेसँ अहाँ माइंड सेटअप कऽ लेने छलियै कि हमरा संगीते क्षेत्रमे जाके? नहि, पूर्वसँ तऽ माइंड मेकअप नहि छलै। हँ, गाबै छलियै, कतहु ने कतहु दिलचस्पी रहै, लेकिन इएह पढ़ाइके बीचमे फेर हम कम्प्यूटरसँ हार्डवेयर नेटवर्किंग सेहो केने छलहुँ और ई ई हमरा माइंडमे नहि रहै छै हमरा गायक, हँ, लेकिन कतहु ने कतहु हमरा नीक लगै छलै रहै ई फिल्मी दुनिआ, गीत सङ्गीत शुरुएसँ, बचपनेसँ। तऽ इएह लेल फेर हम जहन टेंथ हमर भऽ गेलै दरभंगासँ, तऽ ओहिके बाद हमर पिताजी कहलथि, सङ्गीतमे रुचि छौ, ठीक छै, लेकिन ओहिके लेल फेर सीखऽ पड़ै छै। नीक आवाजे काफी नहि छै गाबैके लेल, तऽ ट्रकवला, बसवला, साइकिलवला सब गाबै छै, लेकिन ओहिके लेल सिखनाइ बहुत जरूरी छै। जे बेस होइ छै, घर जेना बनै छै तऽ ओहिके लेल सीढ़ी, कुर्सी देल जाइ छै। फाउंडेशन ओकर जबरदस्त होबाक चाही। जी, फाउंडेशन, नींव जकर राखल जाइ छै, तऽ अगर मजबूत रहै छै नींव तऽ फेर अहाँके दिक्कत नहि होइ छै आगू। कहलखिन, तोरा शास्त्रीय जे छै से किछु सिखनाइ जरूरी छै। ई नहि छै जे बहुत ज्यादा सीख एकदमसँ शास्त्रीय क्लासिकल बनि जो, लेकिन किछु जरूरी छै सिखनाइ आ ओ तोरा सीखऽ पड़तौ। ओहि लेल तू बनारस जो, बनारसमे नीक नीक घराना सब छै। तऽ पप्पाजी हमर पता केलखिन, तऽ ओहि टाइममे कोलकातामे नीक घराना रहै आ दरभंगामे ओहि टाइममे हम बहुत कोशिश केलहुँ जे कतहु सङ्गीतके विद्यालय सब होइ या कतहु कोनो घराना होइ जतऽ हम जाकऽ सीखी। तऽ हमरा भऽ सकै छै ओहि टाइममे जे छै से नहि, हमरा बहुत कोशिश केलहुँ हम सालो साल, लेकिन हमरा पता नहि चलल किछु। तऽ लास्टमे तहन पापा कहलखिन जे बनारस जो। तऽ फेर बनारस गेलहुँ। ओतहि हमरा जे छै से फेर हरिश्चंद्र इंटर कॉलेज म्यूजिक लऽ कऽ पढ़ाइ ओतऽ स्टार्ट केलहुँ आ ओहिके गुरुजी छलखिन श्री देवानंद पाठक जी, हमर गुरुजी छलथि। हुनकेसँ जे बेसिक छै शिक्षा दीक्षा, ज्यादा जानकार तऽ हम नहि छी, लेकिन जे भी सिखलहुँ तऽ हुनके माध्यमसँ किछु सिखलहुँ। तब सिखलाके बाद जखन गाम एलहुँ तखन तऽ पूर्ण रूपसँ माइंड सेट कऽ लेने रही कि आब गायकेटा बनऽके छै, कि अखनो कंफ्यूजन में? नहि, सिखलाके बाद हम गाम नहि एलहुँ, बनारसमे रहलहुँ। हम बनारसेमे छलहुँ। तऽ बनारसमे तऽ भोजपुरी फिल्म सब ओहि टाइममे जे छै से बहुत ज्यादा आगू बढ़ि गेल छलै। मनोज तिवारी जी, पवन सिंह जी, जाहि टाइम हम बनारस गेल छलहुँ ओहि टाइममे पवन सिंह जी या खेसारी लाल यादव जी सबके तऽ नहि कतहु नामो निशान रहै। ई तकरीबन हम 2011-12 के बात। बनारसे से पढ़ने छथि मनोज तिवारी, बीएचयू से, बनारस हिंदू यूनिवर्सिटी से पढ़ने छथि। हाँ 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 हाँ, जी जी। तऽ हम बनारस फेर जे छै से ओतहिसँ हमर सबके शिक्षा दीक्षा फेर प्रारम्भ भेलै सङ्गीतके। फेर ओतहिसँ केलहुँ तऽ फेर भोजपुरी इंडस्ट्री सबसँ जुड़लहुँ। बहुत दिन जे छै से भोजपुरियोमे बहुत गीत नाद सब एलै, लेकिन कोनो कारणवश रिलीज नहि भऽ पाबै, डायरेक्टर प्रोड्यूसरमे अपने मारि पीट भऽ जाइ। किस्मत खराब कहि सकै छी, जे जे चीजमे हम हाथ देलियै ओ चीज कहियो जे छै से प्रेजेंट भऽ कऽ पब्लिकके सामने एबे नहि केलै। आब जहन एलियै तऽ अहाँके डंका बाजि रहल चारू दिस। हँ, ई तऽ महादेवके आशीर्वाद, हमर श्रोता सब जे श्रोता भगवान छथि, हुनकर सबके प्यार। समय जहन अबै छै तहन सब चीज ठीक होइ छै और समय जखन कनिक गड़बड़ रहै छै तहन नीको काज कयला पर सफलता नहि भेटै छै, लेकिन देरे चाही दुरुस्त आयल। राजीव जी, पहिल गीत सब गायके इच्छा होइ छै कि ओना तऽ अहाँके पप्पो कहने रहथि कि गावला तऽ सब गबै छै, लेकिन लेकिन कैसेट में गीत हमर आबे और हमर गीत कतौ डीजे में बाजे या हमर गीत कोनो रेडियो स्टेशन से बाजे, ताहिके लेल तऽ रिकॉर्ड करब आवश्यक छै। पहिल गीत कोन रिकॉर्ड करऽ के मौका भेटलै जाहिमे अहाँके पूर्ण रूप से आत्मसंतुष्टि भेल कि नहि, ई गीत आब जे छै से हम गेलियै और बहुत आत्मसंतुष्टि के संग गेली और बहुत प्रसन्न रहे, कोन गीत रहे? जी, गीत हमरा भोजपुरिये के गीत रहे। गीत हमरा याद नहि यऽ, किया रिलीज नहि भेलै आ काफी दिन भऽ गेलै, 12-13 साल भऽ गेलै रिकॉर्ड केला। भोजपुरी गीत रहे। ओहन गीत जे रिकॉर्ड भेलै और रिलीजो भेलै, ओकरे पहिल गीत मानल जाय। हाँ हाँ हाँ, जी जी। तऽ ओ मैथिलीके गीत छलै, मैथिलीएमे ओ रिलीज जे भेलै। बाँकी रिलीज ओहिसँ पहिले एकटा हमर भेल छलै भोजपुरीमे, काहो जबनिया अचार डलबू जी, आ ओहि ओ रिलीज भेल छलै, लेकिन ओहि सबसँ फेर की छै जे लोक हमरा चिन्हलक नहि, नहि पहचानलक, नहि जानलक। मैथिलीके जे छै से हमर ई रहै पहिल गीत कहि सकै छियै। हँ, ओ हम अपने लिखने रही। ओ गीत जे छै से हम अपने लिखने रही, लिखलहुँ कोना कपारमे हे जननी हम बड़ा भागल। दू लाइन भऽ चलै गीत के। आब अहाँ एना बाजि कऽ कहबै, बाजि कऽ तऽ हम सब कहि देबै, अहाँ तऽ गायक छी। जी जी, जरूर। ई गीत छलै एना, लिखलहुँ कोना कपारमा हे जननी हम बड़ अभागल, कोना दिन बिततै पहाड़मा, कोना दिन बिततै पहाड़मा हे जननी हम बड़ अभागल, लिखलहुँ कोना कपारमा हे जननी हम बड़ अभागल। पहिल गीत या रहे? जी हाँ, ई हम ही लिखने छलहुँ आ रिकॉर्ड केने छलहुँ। या गौतम गौतम जी छथि, ओहि टाइममे हुनको जे छै से लर्निंग पीरियड रहै, सीखै छलथि रहए, तऽ एनाहिते मजाक मजाकमे जे छै से रिकॉर्ड भेल छलै रहए। राजीव जी, बहुत रास सिंगर सबसँ बातचीत होइत रहैया, तखन ओ सब कहैत रहै छथि कि आन आन भाषामे तऽ जे जेना होइ, मैथिलीमे करीब करीब अपने लगानी लगा कऽ निकालऽ पड़ै छै बहुत रास समस्या सबके सन्दर्भमे। अखन धरि कोनो दोसर कंपनी या दोसर कोनो फिल्म या कोनो एल्बम दिससँ ऑफर आयल कि नहि आयल? जखन एक्चुअली जहन भोजपुरी हम काम करै छलहुँ रहए तऽ कतहु भी कोनो भी गीत हम गाबियै, लेकिन हमरा ओहिमे श्रेय हमरा नहि भेटै छलै रहए। चाहे ओ स्टूडियोवला हमरासँ गवा लै छलथि, लेकिन अपन मार्केट दुआरे ओ कहै छलथि जे छै से नहि फलाँ सिंगर गेलखिन हन, कोनो पैघ सिंगरके नाम लऽ कऽ, आ हुनका सामनेवलाके नहि पता चलै, ओहो बुझै जे हँ बड़के सिंगर केओ गेलखिन हन, चाहे उदित नारायण झा होथि या बड़का सिंगरके नाम लऽ कऽ। आ हम ओतऽ बैसल छलहुँ तऽ ओहिमे हमरा क्रेडिट नहि मिलए। ताहिके बाद जे हम इरिटेट भऽ गेलहुँ जे एतेक गीत गेलाके बाद एतेक अपन जे छै से पढ़ाइ लिखाइ छोड़ि कऽ ई गीतके पाछू पागल जकाँ स्टूडियो स्टूडियो भटकनाइ, ओहिके बावजूद क्रेडिट नहि मिलनाइ, फिल्म जे फिल्ममे काम करै छलहुँ कोनो भी फिल्ममे तऽ ओ फिल्म रिलीज नहि भेनाइ, बीचमे रुकि गेनाइ, तऽ एहि सब चीजसँ इरिटेट भऽ कऽ फेर हम मुम्बई चलि गेल छलहुँ रहए। मुम्बईमे होटल सबमे गाबै छलहुँ रहए जी। कतेक साल बीतलै ओतऽ? ओतऽ वएह 3 साल, 3 साल समथिंग जे छै से मुम्बईमे जे छै से बीतलै। ओहिके बाद लॉकडाउन आबि गेलै, लॉकडाउन फेर हम गाम आबि गेलहुँ जी। तऽ आब अखन के जे अवस्था छै, आब अपने से मतलब लगानी लगायल जाइ छै और गीत बनायल जाइ छै, ताहि हिसाब से अखनो निरंतर यात्रा चलि रहल छै? जी, लगानी वाला बात से हमरा बड़ा नीक एकटा खिस्सा याद आयल। अगर अहाँ जरूर। कही तऽ हम साझा करी। जरूर जरूर, सुनायल जाय, सुनायल जाय। एहन बहुत रास किस्सा सब रहै छै जे सुनय मे लोक के बहुत एकटा ऊर्जा सेहो प्रदान करै छै। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। ओकरा लगानी जे छै से नहि कहि सकै छियै। एहि दुआरे पहिले जे भी रहै, जिनकामे टैलेंट रहै छलनि रहए, जे जानै छलखिन हमरामे टैलेंट यऽ, तऽ जाहिर सी बात छै, देखियौ, या तऽ अहाँ स्ट्रगल करियौ, डायरेक्टर प्रोड्यूसरके पीछा भागियौ, स्टूडियोके पीछा भागियौ, भागियौ नहि, ओ मेहनत होइ छै, स्ट्रगल वएह होइ छै। ओ अगर अहाँ कऽ सकै छी तऽ करू, आ नहि तऽ फेर अहाँके पास पैसा छै तऽ अहाँ लगानी लऽ कऽ लगाउ या केनाहितो लगाउ। टैलेंट यऽ तऽ अहाँ जे छै से कऽ सकै छी स्ट्रगल, अहाँके मौका मिलतै। आ बात छै यहाँ तऽ जरूर जे छै से ओकरा लगानी नहि कहि सकै छी हमरा हिसाबसँ, कियाकि हमरा पापा कहने छलथि, तोरा हम जे छै से बनारसमे देलियौ हन, जते लोग डॉक्टर इंजीनियरमे खर्चा करै छै ओतेक तोरा हम महीना दै छियौ, लेकिन तोरा कैसेट बनबै लए जे छै से, हम बहुत बेर कहलियै पापाके पैसा दिअ, हम कैसेट बनाब या कैसेट कंपनीमे गायब। कहलखिन नहि, देखी, तोरा हम पढ़ेलियौ लिखेलियौ, आब कैसेट कंपनीमे गेमही या किछु गेमही, तू सीख, तू अपना बदौलत, तोरा अन्दर टैलेंट रहतौ, तू अपन जे छै से मेहनत कर अपना बदौलत। पैसा लगा कऽ गेनाइ जे छै से हमरा समझमे नहि आबैए, हमर पापा जे कहने छलखिन। ओहि दिनसँ फेर हमरा भेल जे नहि, पैसा लगाके तऽ सही बात छै, हम सिखबो केलहुँ, एते मेहनत करै छी, एतेक दिन जे छै से हम एक्सपेंड केलहुँ, ओहिके बावजूदो हम पैसे लगा कऽ गाबी, तऽ ई चीज हमरा समझसँ बाहर छलै। दुनू चीज एक दोसर के पूरक छै। किनको मौका भेट जाइ छनि, ओहिठमन ओ गाबि लै छथि। आब एहन समय आबि गेल छै कि हमरा एहि कैसेट कंपनी में या कोनो कैसेटे कंपनी में हम गेबै तखने हमरा लोक चिन्हतै, आब ओहन समय नहि रहि गेल छै। नहि रहि आब गेल। यदि लगानी लगाबो कऽ हम एकटा गीत अनै छी यूट्यूब पर या अन्य बहुत रास माध्यम छै सामाजिक संजाल के, यदि हम ओतऽ से हिट भऽ जाइ छी, यदि लोक के ओ पसन्द अबै छनि, तऽ ओहिके लगानी नहि कहल जाय, किया तऽ प्रतिभा तऽ कतौ ने कतौ प्रस्तुत करऽ पड़तै। बिल्कुल बिल्कुल एगो समय रहे कि नहि, हमरा एही में काज करऽ पड़तै, एहि के अलावा हम नहि गेबै तऽ हमरा लोग गाँव में केना सुनतै, हम मधुबनी के छी, बम्बई में बम्बई में लोग केना सुनतै, अहाँके नेपाल में लोग केना सुनत। लेकिन आब ओ चीज नहि छै। अहाँ बिना म्यूजिको के यदि लाइवो आबि कऽ गाबि देबै आ लोक के पसन्द लगतै तऽ अहाँके लोग खोजता। बिल्कुल बिल्कुल, सही बात छै, सही बात छै। तऽ ई पूछऽ चाहब कि राजीव जी, ई सामाजिक संजाल के कतेक फायदा भेल जे अखन तीव्र गति सँ सबके हाथ हाथ में पहुंचल छनि? जी जी, हमर हम हमर नहि, जबकि जतेक भी मिथिलामे जतेक भी कलाकार छथि, गायक गायिका, हुनकर सबके लेल हम बुझै छियै बड़का सौभाग्यके बात, माँ जानकीके आशीर्वाद जे अपना मिथिलामे कोनो भी सिंगरके, हुनका लुरि छनि तैयो, नहि लुरि छनि तैयो, एतेक आशीर्वाद, एतेक प्यार हमर भाषा भाषीके लोकसब दै छथि, ई हमरा सबके लेल सौभाग्यके बात। बाँकी चाहे ओ भोजपुरी होइ, हिन्दी होइ या अदर लैंग्वेज कोनो भी लिअ, एतेक सौभाग्यशाली ओ नहि छथि जे ओहिमे मेहनत केला पर या हुनका नाम फेम भेट जेता। लेकिन हम एकटा चीज जे छै से देखलहुँ हन, किया तऽ हमहूँ छी 5 सालसँ मैथिलीमे, तऽ एहिमे देखलहुँ हन जे कोनो भी कलाकार अगर एहिमे अपन टाइम दै छथिन, कनबो मोन लगा कऽ अगर दै छथिन, लेकिन कंटिन्यूटी बना कऽ राखै छथिन, तऽ हुनकर नाम आओर फेम बहुत आसानीसँ भेट जाइ छै। ई सब जनताके आशीर्वाद छियै, माँ जानकीके आशीर्वाद छियै आओर ई सौभाग्यशाली हम सब कलाकार छी। और मिथिला के प्रेम आ स्नेह तऽ सर्वोपरि। जी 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 जी, बिल्कुल बिल्कुल, ई चीज कतौ नहि भेट सकैए कोनो कलाकार के। एहन प्रेम स्नेह तऽ अहाँके विश्व में कतौ नहि भेटत, एहन खान पान, एहन पहिरन और एहन वचन। जी जी बिल्कुल। ई एतऽ के बहुत पॉजिटिव पक्ष रहल छै और हम अहाँ खुशनसीब छी जे मिथिलांचल में हमरा अहाँके जन्म भेल। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, बहुत बड़का खुशनसीब छी जे मिथिला मैथिली में जे छै से पहचान, कोनो भी कलाकार खुशनसीब छै जे एहिमे काम करै छथि। काज करै छथि। राजीव जी, एहिना बातचीत आओर हेबेटा करतै। एकटा गीत आर अहाँके मन पड़ैए, चाँद सन चेहरा, और संगीत में छथि संतोष गुप्ता जी देने और गीत लिखने छथि मनीष रमन सिंह। जी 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 हम चाहब कि आब दोसर गीत कार्यक्रम में इएह बजायल जाय, किया तऽ जे सब हमरा अहाँके सुनि रहल छथि हुनका सबके बीच बीच में कनि गीत संगीत के टॉनिक भेटैत रहतै, हुनको सबके नीक लगतनि। जी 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 अहाँके चान सन चेहरा। एकर किछ राज अछि गहरा, अहाँके चान सन चेहरा, एकर किछ राज अछि गहरा, कोना जियब कोना कब। वाह। अहाँके चान सन चेहरा, एकर किछ राज अछि गहरा। वाह वाह, सुमधुर गीत अपने सबके बीच में रखने छलहुँ। सुनलहुँ अपने सब चांद सन चेहरा, गायक राजीव रंजन झा जी, और हुनका कार्यक्रम में आइ हम आमंत्रित करने छियनि। तऽ ई चांद सन चेहरा लिखने छथि हुना संतोष गुप्ता जी और गायने छी अहाँ। तऽ चांद सन चेहरा के देख के लिखाल रही गीत कि केओ एहन रही चांद सन चेहरा वाला व्यक्ति? एक्चुअली एहि गीत के संतोष गुप्ता जी कंपोजिशन पर गेने छलथि। ओहिसँ पहिले हम गेने छलियै एहि गीत के, फेर हुनका संतोष जी के नीक लागलनि तऽ ओहि पर जे छै से गेलथि एकटा गीत। फेर ओ कहलथि जे छै से ओ दूटा म्यूजिक बनेलखिन अपना लेल, किछु अलग म्यूजिक फेर एकटा आओर बनेने रहथिन। तऽ कहलखिन एहिपर हम नहि गायब, तऽ कहलियै ठीक छै एहिपर हम गाबै छी। फेर एहिपर मनीष जीके देल गेलै, तऽ मनीष जी एहिपर राइट अप केलथि, फेर एक हम रिलीज केलहुँ। राजीव जी, अहाँके आवाज लगभग लगभग उदित नारायण झा सने मिलैया जी। जी जी। तऽ अखन के समय में ओना कहल जाइ छै कि जेनाकि ऑलरेडी उदित नारायण झा जखन छेबे करथिन, ई बात हमरा हमहूँ सब कहैत रहै छी। आ किछु दिन पूर्व बात भेल छल अहाँके विकास झा जी संगे, तऽ ओहो कहलथि कि हम पूर्ण रूपसँ उदित नारायण जी के कॉपी करै छलियनि हेँ, ओहने गबै छलियै और हम बुझि छली कि नहि हम एहने कऽ रहल छी। आ बादमे हमरा एक दिन उदित नारायण झा जी जखन मीत हमर जन्म जन्म के फिल्म के दौरान स्टूडियो में भेंट भेला, तहन हमरा ई फील भेल कि उदित नारायण झा जी जहन स्वयं छथिए तऽ हमरा के सुनत। तऽ हम अपन आवाज के परिवर्तन कऽ लेलहुँ, हम अपन विकास झा वाला आवाज में आबि गेलहुँ। अहाँ एहि पर की कहऽ चाहबै? नहि नहि, बिल्कुल। जखन देख सबसँ पहिले तऽ उदित नारायण झा हिनकर जी के स्थान केओ नहि लऽ सकै छै। आ हमसब कोशिश जे छै से हँ भऽ सकै छै आवाज मिलैत हेतै, लेकिन कॉपी करैके कखनो हम कोशिश नहि करै छी हुनका। भऽ सकै छै हमर सबके रोल मॉडल छथि उदित नारायण झा जी, विनोद राठौर जी, तऽ कतौ ने कतौ ओ झलक कखनो ने कखनो आबि जाइ छै। बचपनसँ हम हिनका सबके सुनलियनि हन, किशोर दा जी। तऽ तैयो कहियो एहि हिसाबके लागल कि नहि आब किछु राजीव रंजन वाला आवाज ट्राई कयल जाय कही के मन में? जी बिल्कुल, हमर बहुत रास जैसे पारम्परिके गीत हमर बहुत छै, अपने सब सुनबै तऽ ओहिमे कतौ ने कतौ जे छै से की होइ छै, कॉपी जे करबै ने तऽ कॉपी नेचुरल जे छै से कॉपी ओनाहितो जे छै से कॉपी जकाँ लागै छै, आ नेचुरल गेबै तऽ कॉपी वला मे नेचुरल वला मे अन्तर छै से आबै छै समझ। नहि, अहाँके कॉपी नहि अइ, अहाँके नेचुरल आवाज अइ, लेकिन हुनका संगे मिलैया। हँ हँ। कॉपी केनाइ तऽ भऽ गेलै कि आब ओ गाबि रहल छथि जे हिसाबसँ ओहि हिसाबसँ गबै छी, सेम टू सेम ओ भऽ गेलै। अहाँ तऽ अपना तरीकासँ गबै छी, अहाँके अपन स्टाइल, लेकिन अहाँके आवाज मिलैया। हँ हँ, बिल्कुल मिले भऽ सकै छै। आ बहुत लोक कहै छथि से हमरो लागै छलै। आ ई चीज हमर पापा जहन हम छोट छलहुँ तखने हमरा कहने छलथि जे देखी एना एना नाम हमर लऽ के जे एना एना उदित नारायण जी एकेटा छथिन, मोहम्मद रफी साहब एकेटा छथिन, सोनू निगम कॉपी केलकै एलै, लेकिन बादमे अपन पहचान जा तक उदित नारायण जी छथिन या जा तक मोहम्मद रफी साहब छथिन तऽ नहि केओ सोनू निगमके सुनतै आ नहि केओ अदर सिंगरके सुनतै, किया तऽ ओ ऑलरेडी छै, ओ बैसल छथिन, तऽ हुनकेसँ किया ने लोक गबेतै या हुनकर गीत किया ने गेतै, किया तऽ ओ बेहतर गाबि सकै छथिन। तऽ कखनो भी विकास झा भैया बहुत नीक चीज कहलथि जे सही बात छै, अपन पहचान भेनाइ बहुत जरूरी छै। बहुत जरूरी छै। ओना अहाँके अपन पहचान तऽ बनि चुकल अछि, आब एहिके कहल जाय फाउंडेशन अहाँके तैयार भऽ गेल, एहि पर आब अहाँ महल पर महल बनाउ और अहिना महल ऊँच रहे और हमसब अहिना अपने के प्रगति देखऽ पाबी, सएह कहऽ चाहब। और राजीव जी, तब घर परिवारसँ कतेक सपोर्ट भेटैया? किया तऽ ई क्षेत्र जे होइ छै एहिमे बहुत उतार चढ़ाव होइ छै। जी जी। पारिवारिक कते सपोर्ट भेटैया माय बाबूजी के? जी, बहुत सपोर्ट हमरा सदिखने शुरुएसँ। हम कहने छलहुँ पिताजी जखन घरके नीव पिताजी हमर छलथि, पिताजी जखन सपोर्ट करै छथि तऽ बाँकी सब सपोर्ट करबे करता। आ बचपनेसँ जे छै से हमरा गाबैके बड़ा इच्छा रहए, आ हम तऽ एडिटेड भऽ कऽ बीचमे भोजपुरीमे काम केलहुँ, फेर ताहिके बाद मुम्बई चलि गेलहुँ, गेलहुँ तेलहुँ, ताहिके बाद फेर लॉकडाउनमे एलहुँ। तऽ देखियौ, हम किछु देर पहिले अपने कहने छलियै, अगर टैलेंट रहतै बन्दामे या बात छै किछु भी एहन तरहके बात, ओ कहियो ने कहियो उजागर होइ छै। जेना हमर एवेज गोरी जे रिलीज भेल छलै, अपनेके हम बताबी, ई कोनो स्टूडियोमे रिकॉर्ड नहि भेल छै ई गाना जे छै से। ई गाना जे छै जनरली जेना लोक सबके हमर अहाँके रूम रहै छै, तेनाहिते गौतम के रूम छलै छत पर, ओ एलिवेस्टर वाला टीन वाला होइ छै जे बारिश भेला पर आवाज करै छै टन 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 टन। आ लैपटॉप जे छै से एकटा माइक छलै, 1000-1200 रुपैआमे ओ माइक मिलै छै, तऽ वएह माइक छलै आ वएह लैपटॉपमे जे छै से रिकॉर्ड भेल छलै एबे जे गोरी हमर मिथिलामे। कोनो स्टूडियोमे रिकॉर्ड नहि छै, कोनो भी जेना 50,000 या 20,000 वाला माइक किछु नहि, बस ओ 1200 वाला माइक छलै आ ई गीत वएहमे रिकॉर्ड भेलै। आ दू अंतरा जहन रिकॉर्ड भऽ गेलै तऽ फेर बारिश शुरू भऽ गेलै, तऽ आवाज आबऽ लागलै टन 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 टन, ओ टीनके अथी छलै ने, आवाज आबऽ लागलै। फेर हमरा सबके आधा घंटा 1 घंटा वेट केलहुँ, तेसर अंतरा जे छै से फेर जहन बारिश खतम भेलै तऽ ओहिके बाद जे छै से रिकॉर्ड भेलै एहि गीतक। और ई गीत इतिहास रचलकै। और तहिया जखन गीत रिकॉर्ड भेलै, 2-3 साल नहि चललै, तऽ रिकॉर्ड करऽ बेर में केहन अनुभूति रहै कि मतलब ई रिकॉर्ड कर रहल छी, नीक चलते या एवरेज में रहते, किछु तऽ माइंड सेटअप भेल हेतै ने रिकॉर्ड करऽ बेर में? हँ, रिकॉर्ड करऽ बेर में जे छै से गीत ओहिसँ पहिले हम बहुत 60, 70, 80 गो गीत हम गाबि चुकल रही एहि गीत पहिले। और हम आबिए जखन भी गाबि के फेर मुम्बई चलि गेलियै, अपन जे काम हमर रहै होटल वाला, होटल मे सिंगिंग वाला काम छलै मुम्बई में, तऽ हम मुम्बई चलि जइयै। लेकिन किछु बात एहन नहि होइ, हमरा लागै जे एहिमे किछु होइवला नहि छै, ई ठीक छै आ ओ किस्मत रहलै तऽ जे जेना हेतै। बाँकी लोक कहबो करै, अहाँ नीक गाबै छी, अहाँ वायरल भऽ ई हेबै ओ हेबै, होइ छै। हमरा लागै सब ओनाहिते हमरा झाड़ पर चढ़बैया, एहन किछु पॉसिबल नहि छै। जहन एतेक केलहुँ भोजपुरीमे किछु नहि भेल तऽ आब एतऽ हमरा घरमे जाके बैसबै आ ई 1200 के माइक पर या चौकी पर बैस कऽ, चौकी पर बैस के जे हम गाबियै ने तऽ ओ चौकी जे छै से 4 बेर हिले, आवाज आबै चोचा चोचा। तऽ गौतम जी हमरा कहैत जे कनि धीरे से गाबियौ। कहलियै यार धीरे से गीत थोड़े, जे गीत के बात छै ओ चीज जा तक हम देबै नहि तऽ फेर मजा कतऽ से एतै। चौकी हिलै छै तऽ हम चौकी हटाउ, तहन हम खड़ा भए कऽ गाबै छी। तऽ एहि हिसाबसँ एना एना रिकॉर्ड भेलै ई गीत। और गीत एतेक चर्चा में रहल और बहुत ठामन बजैत रहैया, शायद अहाँ अंदाजा नहीं लगा सकै छियै, किया तऽ बहुत ठाम तऽ हम देखलियै गीत के बजैत। और ताहिके बाद हमरा सबके तऽ रेडियो सँ बाजि रहल छै, बहुत बेर बाजल हेतै रेडियो ऐसा। तऽ अहिना मतलब ई संगीत के यात्रा अखन धरि जारी छै। कतेक गीत अखन धरि रिकॉर्ड कऽ चुकलियै मैथिली में जखन शुरुआत केली ताहिके बाद? जी, मैथिली में तकरीबन हमरा लगैया जे तकरीबन 800 700-800 के बीच में गीत हमर छै से रिलीज जे छै से छै। एतेक जे एहिसँ ज्यादा हम गाबि चुकलियै जे एखन तक बहुत गाना एहन छै जे रिलीज नहि भेलै, या बहुत गाना एहन छै रिलीज भेलाके बाद फेर हटायल गेलै चैनल से, डिलीट कयल गेलै। बहुत रास गीत, बहुत रास गेलियै हम जे छै से। डिलीट होबऽ के कारण की छै? मतलब गीत खराब रहै? नहि, गीत खराब नहि, कोनो कोनो गीत की भऽ जाइ छै जे हमरा संगे जे छै समस्या छै जे अपना मैथिलीमे की छै देखियौ, फ्रेश कम्पोजिशन जे होइ छै ओ बहुत कम होइ छै, नहि के बराबर होइ छै। सब जे छै से पैरोडिक उठेलथि, सब पैरोडिक पर गेलथि आ हमरो ई पैरोडिके सॉन्ग छलै। आ ओहिसँ पहिलियो जे भी गाना रहै, कोनो भी गीत, जेना अहाँसँ हम बात करै छी, जेना गाबै छियै, इंटरव्यूओमे अगर हम गाबियै तऽ ओहिपर कॉपीराइट आबि जाइ छलै रहए। जनरली जेना बात करै छलियै तऽ इहो पर कॉपीराइट जे छै से आबि जाइ छलै रहए हमरा आवाज पर। ई समस्या हमरा संगे शुरुएसँ रहल आओर इएह कारण छलै जे बहुत रास गीत फेर स्टूडियो वाला सबके फेर डिलीट करऽ पड़लै, किया तऽ कॉपीराइट आबि जाइ छलै, चैनलके डरसँ, स्ट्राइकके डरसँ फेर डिलीट करऽ पड़ै छलै रहए। चलू एकटा आर गीत है, 800 में से एकटा कलेक्शन हम केने छी, हम भेलहुँ अहाँके दीवाना जी। जी जी, लेकिन ओहिसँ पहिले हम अपने कहऽ चाहब, हमसब मैथिल छी आओर हमर एकटा मिथिला वर्णन जे काफी प्रचलित, लोक सब बहुत स्नेह प्यार आशीर्वाद दै छथि, ओ अपने सबके बीच राखी, प्रकाश झा जी के रचना छियै। प्रकाश झा जी। जी। चलू तऽ मिथिला वर्णन छी तऽ पहिले वएह हेबाक चाही, ओना ई शुरुए मे हेबाक चाही, लेकिन आब चलू बीचो मे भऽ जाय। बीचे मे भऽ जाय। जी जी जी। जत शिव के कहै छन उगना और पहुना राम के, हम गर्व कोना नहि करियै, हम छी मिथिला धाम के, हम गर्व कोना नहि करियै, हम छी मिथिला धाम के। बहुत सुमधुर गीत, सुमधुर आवाज और गीत के बाद पुनः स्वागत इस कार्यक्रम गाम घर में। अखन अपने सब सुनि रहल छी कार्यक्रम रेडियो नेपाल के प्रादेशिक प्रसारण केंद्र बर्दिवास मीडियम वेव 1143 किलोहर्ज, एफएम बैंड 103 मेगाहर्ज पर कार्यक्रम के संग उपस्थित छी कार्यक्रम प्रस्तुता हम विजय झा, प्राविधिक रूपेण सहयोग कर रहल छथि प्राविधिक मित्र सुभाष शाह जी और आइ हम सब आमंत्रित केने छियनि मिथिलांचल के चर्चित गायक राजीव रंजन झा जी के। राजीव जी, आब बात करैत करैत बहुत रास समय बीत चुकल, संकेत सेहो आबि रहल अछि कि बहुत कम समय हमरा सब लग रहल अछि। राजीव जी, कार्यक्रम के अंत दिस छी, कार्यक्रम सुनि रहल तमाम श्रोता सबके की कहऽ चाहबनि? समस्त श्रोता सबके कहबनि जे एनाहिते अपन मिथिला मैथिलीके स्नेह प्यार आशीर्वाद दैत रहियौ और संगहि अपना राजीव रंजन पर सेहो अपन स्नेह बनेने रहियौ। और अहाँ सब लग, अहाँ सबके बीच सदिखन हम जे पैरोडी गेलिए गेलिए, जे एलै एलै, जे गेलखिन गेलखिन, लेकिन सदिखन हमर बहुत रास एहन गाना छै जे फ्रेश कंपोजिशन छै, लेकिन कारण होइ छै जे कोनो भी गीत पर हमसब खर्चा करै छियै 10,000 12,000 15,000 जे भी, लेकिन ओकर 0/0 रिवेन्यू आबै छै तऽ मोन छोट भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब कोनो भी नव चीज रहै छै तऽ ओकरा सपोर्ट करियौ, ओकरा आगू बढ़ाइयौ ताकि हमरो सबके मनोबल बढ़ै। हमहूँ सब तऽ अहीं सब जकाँ मिडिल फैमिली मीडियम लोग छी, अहाँ सब सपोर्ट करबै तखने हमहूँ आगू बढ़बै, घरसँ लगा कऽ हमहूँ सब कते करबै, तखन मात्र मैथिली आगा बढ़तै आ मिथिला आगा बढ़तै। आ राजीव जी, कार्यक्रम के अंत में छी एकटा गीत दिल फील करे छै प्यार, और अहाँ के आवाज में एतेक मेलोडी अइ जे अहाँ एकदम हंसित रहै छी, अहाँ के जे एकटा हंसमुख मिजाज अइ ताहि पर एकदम सूट खाइए ई गीत। अहाँ के चेहरा, अहाँ के आवाज, अहाँ के बजनाइ, अहाँ के हर चीज स्नेह करऽ लायक अइ, प्रेम करऽ लायक अछि। तऽ अंत में दिल फील करे छै प्यार ई गीत 2 लाइन गुनगुनाबैत ई कार्यक्रम के हमहूँ सब यह गीत छोड़ैत, जाहिमे अपने के आवाज और मैथिली अंश अंकेश के गीत रहल छनि, संगीत पुष्कर सोनू। हाँ चले बस 2 लाइन दिल फील करे छै प्यार। थम थम का सांस चले धड़कन धले रफ्तार, आहा जखने लग अभी दिल फील करे छै प्यार, सोना हम ठीक कहै छी आहा बड़ नीक लगै छी, सोना हम ठीक कहै छी आहा बड़ नीक लगै छी, लागै छी अहीं असल हमरा प्रेमक हकदार, थम थम का सांस चले धड़कन धले रफ्तार, आहा जखने लग अभी दिल फील करे छै प्यार। वाह वाह वाह, ई सुमधुर गीत के संग संग हमरा सबके कार्यक्रम गाम घर में जे अपन अमूल्य समय देलहुँ, आ ताहि के लेल अपने के हृदय से आभार प्रकट करै छी। जी बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अपने के। आदरणीय श्रोता, ई छलथि हमरा सबके बीच में राजीव रंजन झा जी, जिनका से कार्यक्रम में बातचीत केलहुँ और अंत में यह गीत दिल फील करे छै प्यार छोड़ैत कार्यक्रम सुनि कऽ संग देनिहार संपूर्ण आदरणीय श्रोता सब प्रति हार्दिक आभार प्रकट करैत प्राविधिक रूपेण जे हमरा सहयोग केलथि हँ प्राविधिक मित्र सुभाष जी के धन्यवाद दैत फेर से अगिला शुक्र दिन एहने नव अतिथि के संग अपने सबके बीच में उपस्थित हेबेटा करब। ताधरि के लेल कार्यक्रम प्रस्तुता हम विजय झा के जयबाक आज्ञा दिअ। अपने सब एहिना सुनैत रहब रेडियो नेपाल। नमस्कार।